ओते जोर से नहीं बजना, नहीं बजना, कोई सुन जेतै। ओ नहीं तो चारू बगल पुलिस के पहरा छै, बुझला कि नहीं? गेदा, गेदा। अगर पकड़ा जेबे त तीन छाड़ के भीतर में चल जेबे। बाप रे, हमरा त डर लगैया बड़ जोर। मैं गे, तू जे कहै छली बड पायल पायल, उहे पायल आने ला जाइ छियै ना। कहाँ रखने छी? गे, बाउल तोर में चोरा के रखने तऽ छियै। घर पर लिए तेरा ना बाउल तर में क्या रख देली? मोटकी नहीं तो दिन देखार चोरी के लिए तऽ दिन देखार हम घरे पर लऽ के चलि जैतियै। गे दाई, कहलियै कि बाउल तर में राखि दै छियै ताकि राति में अपन चुपे चापे आब आओ निकालि के लऽ के चलि जाउ। गे दाई, गे दाई, हमर बेटा कते नीक है। एते दिन में कहियो तोहर बापो से हम सुख नहीं पैली आ तोरा कोनो बात मुंह से खसाबै छियो आ तू हमरा पूर्ति कऽ दै छे, ताहि दुआरे हमरा पायल ला बड़ शौख लागल है, बड़ शौख लागल है। जल्दी से चल। जोर से बजना जरूरी छौ। जल्दी चल, जल्दी चल। कोई देख ना ले तोरे। ये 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 बोल छै। कत कत? ये बोल छै। यहाँ ने? पहिले चारू कता देख न, चारू कता पुलिस के पहरा छै, चारू कता। कतौ देख कोई न। नहि। नच के पहिले। नहि। कोई कोई केकरो से कतौ। कोई अबो कर हौ। कोई नहीं छै। जल्दी जल्दी निकाल, जल्दी। हम देखे ला बेसब्री से इंतजार करै छी। गे मोटकी, ओने उम्हर देखी न। जागते रहो। चुट्टा सब रोडे पर गाड़ी छोड़ देता है। देखते हैं लॉक लगा है कि नहीं। लॉक तो लगा है, घर में लगाएगा आ सेल होगा चुट्टा सबके आ चोरी होगा आ तो तब चल जाएगा थाना में रिपोर्ट देने के लिए। नंबरों में के याद कर लेते हैं आ तब जाएगा दोबारा थाना पर, तब पता चलेंगे। जागते रहो। बोरे जल्दी निकालो पायल रे, जल्दी। जागते रहो। गे मैं गे, हमरा बुझाया पुलिस सिटी मारि रहल छौ, एम्हरे आबि रहल छै। चल, जल्दी निकाल, निकाल न गे, निकाल न। बाल में बैठल छै तू, जा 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 जा। गे मोटकी गे, तोरा बाउल में झापि देबो त औना के मरि जेबे। ऊपर जाके पायल पहिर के चल, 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 कत्तो चल, दिए नुकाइले, कत्तो दिए नुकाइले? बाउल के पाछे जो न, बाउल के पाछे। बाउल के पाछे? हाँ, एना कर, उधर ले, उधर ले, उधर ले। अब हमरा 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 झाड़ा फिर के बहाने। जागते रहो। है चचा, क्या कर रहा है तो? सर, सर, झाड़ा फिर रहल छियै। चचा, रात में झाड़ा फिरता है चचा? बुझब केहन बात अहाँ सब कहै छियै? आँय, अरे झाड़ा तऽ कखनो लागि सकै कन, भोर रहे, साँझ रहे, दुपहर रहे, राति रहे, कखनो लागि सकै। कखनो नहीं लगता है, शाम को लगता है, शाम को। ई अफसर के सामने में पढ़ते हैं, राज नहीं होता है आपको। बुझियो, हाय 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 हाय, लाज कथी के यौ, लाज कथी के? अफसर नहि पद है? हाय, केहन केहन सीएम पीएम सब पद है कन। अफसर पढ़ता है तो मुसमुसा के पढ़ता है, आप जैसे झंझना के पढ़ता है। यौ सर, यौ, केहन बात अहाँ बाजै छियै? केहन अरे बात बाजै? भुसभुसाइयो के लोक पादे है आ ढनढनाइयो के पादे है। तो आपके जकरा जेहन आवाज निकले है तेहन पादे है अपन। बज्जर खसो, ई कोन कहानी चल रहल है पादा पादी वाला? बज्जर खसुआ के ई छौरा के की दिमाग में घुस गेलै? एक्चुअली में सर, शाम को हम भुसवा खा लिए, इसीलिए भुसभुसा रहा है, ढनढना रहा है। क्या हुआ भुसवा खा लिए हैं? हाँ, हाँ। अरे हो राम, हो राम। सर, ऐसा ही आवाज निकलता रहता है कभी। हाँ, खबरदार, आपको कोई इज्जत नहीं है। क्या मतलब अफसर है, इसे कोनो इज्जत नहीं? सर, अफसर तो है आप, लेकिन सबटा इज्जत आप ही के पास है, हमारे पास नहीं है। क्या इज्जत रहेगा? बाप रे बाप। सर, एक एक मिनट, की कहलिए? तो से हाँ। अब चल जाइए जल्दी। अच्छा अच्छा। नहीं जाइएगा तो सीधे गोली मार देंगे, दोबारा देखेंगे तो। ठीक है, ठीक है। हम रनिंग में घूम रहे हैं पूरा गांव में। ठीक है, ठीक है। कालू की एक मिनट। कथी एक मिनट? प्रसादी ले लिया ना। है, चट्टा हरमजादा, आपको इज्जत नहीं है। हाथ पर हमको फाड़ दिया अफसर बोल के। है अफसर है, कब फाड़ दिए? अब तो से देख लेंगे दोबारा ना, हम गोली मार देंगे तो फेंक दिया, नहीं तो जल्दी निकल जाइएगा। बाप रे बाप। गेले पुलिसवा, गेले गेले। आ बढ़िया भेले। हाँ। सारा दुआ भरि दिन हगले हन जे खाली पादे छले। हाँ हाँ। गए गए, हम हगलिए कहाँ? हाँ? कथी करे छली? खाली हम पाई दे के छोड़ लिए हम, हगलिए नहीं। चुड़की वाला नहीं तो जल्दी पायल निकाल, जल्दी पायल निकाल, जल्दी। पायल। जल्दी, जल्दी, पायल। जल्दी। उभरा हमर ताक, उभरा हमर ताक। कोई नहीं है रे, जल्दी निकाल ना। ए, आइया बे, आइया, देख ना। देखिए गेदा। खोल। गेदा। खोल के, खोल के। गेदा, गेदा, ई पायल, ये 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 ई पायल के कहिया से बेसब्री से इंतजार करे छली। मैं पायल पहन कर नाचूंगी, नाचूंगी, मैं पायल पहन कर नाचूंगी, नाचूंगी। गे गे, नहीं चिले, नहीं चिले यते तोरी बहिनी। एना तो किया करे छे रे? आँय? तू ओतऽ जे नाचै छी, आ तऽ वीडियो बनाइए ले ने, रील बनाइए ले ने, जो ने फेसबुक पर अपलोड कऽ के वायरल भऽ जेबै। रे सारा दुआ, बाप जिंदगी में कहियो पायल नहीं देखले छलिए आ घर वाला त कहियो शौक अरमान पूरा नहीं करके। एगो तू है छे जे हमर हर शौक अरमान पूरा कर देली, ताहि दुआरे बुआ रे आइ हम छै कोनो हमरा लॉटरी नहि लगलै हन जे एते खुश छै। चोरी के पायल है, चोरी के। जकरा घर से चोरेलिए पायल ओ खोजैत हेतै, आ ओ नहि तो 3:30 बजे है राति, बुझला कि नहि? हाँ। हाँ, ताहि दुआरे कहै छियौ तू जो अखन घर, अखन हमर मार्केटिंग के टाइम छै, मार्केटिंग के। बारे कहलियै चल तू घर चल बेटा चल। गए हमर मार्केटिंग के टाइम है ना, तऽ की करियै? 3 से 6 तक। हाँ। बुझी इएह मार्केटिंग के टाइम है असल। ओ। बुझली कि नहि? अक्सर आदमी 3 से 6 तक गहरा नींद में सुतल रहै छै। बेटा रे, आँय। पायल तऽ आनिए देले है, एगो हमरा कान में का बाली ला देते रह, ओहो ला सेहनता लागल है। Okay bye, this is a mango, जाइए जाइए आपको मिल बेटा, जाएगा। आँय। ई की बजली तू, हमरा समझ नहीं एलो। तोरा ओने तो नहीं समझ में तो इंग्लिश तू नहीं ना पढ़ल छी, हम इंग्लिश जानै छियै। सरा दुआ आउ आइबे ने करियो, इंग्लिश तू कहिया पढ़ लेली? कहिया पढ़ लेलियै? हाँ। गे जहिया पेट में छलियै ना तहिया हम पढ़ लेलियै इंग्लिश, ताहि दुआरे कहै छौ, तू गोटा सरा दुआ नेता। तू जो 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 जो। तू चल अइहे बेटा। हाँ, की हम जा रहल छी। मैं जो। पायल पहन कर नाचूंगी। मैं कहलकै कान के बाली, कान के बाली केम्हर जइए चोरबै लए, केम्हर जइए? आँय केम्हर ठीक रह? बिजीगंज सिटी, बिजीगंज सिटी। अरे तोरी में पुलिस वाला, पुलिस वाला ई त नहीं जान गेलै कि हम ही पायल चोरेने छियै। हैंडसन, इसको भी हिला तो गोली मार देंगे। और क्या चाहिए आपको, क्या चाहिए? हमको चुनौती चाहिए। चुनौती चाहिए? हाँ। तरी बहनी आई बुझक हम पायल चोरे लिए आई हमरा से मांग रहल है चुनौती। सर सर चुनौती के मारे, के मारे? कहीं गिर गया था चुनौती। अब जल्दी खोजिए। अच्छा, जल्दी हम खोजिए। खोज दे छी। के मारे? हाँ, के मारे चुप, चुनौती? ये क्या कर रहे हैं? मारे चुनौती। हाँ। चुनौती खोज रहे हैं सर। गिरा के तो खोज रहे हैं, हमको नंगा कर रहे हैं छोटा। ओ, हाँ। आप नंगा है? हाँ। जा, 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 जा। सर, सर, आपने पेंटो नहीं पहने हैं। ए, चोचा, गु मग के तो रोड पे आते थे, हाँ। क्या ओस में दे दिए हमें अथी धुने के लिए? ओ, ओस में दे दिए भीजने के लिए। हाँ, चोचा। बुझिए, गु कैसे मग गए सर? ड्यूटी में निकले तो हम हाँ। देखे रोड पर ना घिनाया था। ओहो हो, तो ठीक है सर, ओनिए खोजिए ना चुनौती जे हमार गिरा होगा। एमर तो कत्तो आप नहीं तो है। क्या कर रहे चोटा? आय। आप क्या कर रहे हो चोटा? ए, सर, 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 हम झाड़ा फिर रहे हैं ना। ए चोटा, कानून के समझ में बाप के गुआ बुझ रहे हैं चोटा। एक्चुअली में ये हुआ सर कि पचटकिया हमको घोटा गया, उहे लिए हम झाड़ा फिर रहे हैं कि कखन कखन निकलेगा पचटकिया, नहीं निकल रहा है साला के, भर रात हमको झाड़ा फिरना पड़ेगा। क्या कुंडा मारेंगे ना, गैर से पटकिए गिरा देंगे। नहीं, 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 सर, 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 ये क्या बात बोल रहे हैं? क्या ना बोलेंगे? अरे मेरा गैर कमजोर है, समझे कि नहीं? गैर पर मत मारिए, जाइए अपना चुनौती खोजिए। Sit down। अब जान जल्दी अथी करके जाइए, हम जा रहे हैं। Okay sit hot, good night, very very interesting, जाइए। गुड नाइट एंड सच्ची पिलाओ। तोरी भाई, एक तो हम नहीं पढ़ल लिखल छी, टूटल फूटल इंग्लिश बाजि लै छी, आँय, आ ई कोन अंग्रेजी बाजि के भागि गेलै पुलिस वाला। बुझल खैर एकरा छोड़, हमरा तऽ बाली चोरबै के या ना, जाय दे, जाय दे एम्हरे, इएह मुँहे के जाय दे, एहि मुँहे पुलिस गेलै। जाके रहो भैंस बकरी सबके घर में रखिए। कहाँ जा रहे हैं इतने रात के? चोरी करने के लिए जा रहे हैं क्या? हैं? बुझा रहे आती है क्या? खुद बुझते हैं कि नहीं? पुलिस घूम रहा है धरना में, तूने रोड पे ना। जागते रहो, बकरी सबके अंदर में रखिए, नहीं रखिएगा आ चोरी होगा तब तो भागी कोई नहीं होगा। जागते रहो। लवेरिया, लवेरिया, इधर इधर लवेरिया, इधर। अरे तोरी बहिनी, ई तऽ बुझाइ दे रहल छै कि एक नंबर के पियकरा है। आँय, हमरा बुझाइए साँझे में जे दारू पीलकै से अखन तक टूलही। लवेरिया इधर आइए, लवेरिया इधर आइए। हाँ इधर आइए, आ रहे हैं, आ रहे हैं। लवेरिया के सुतल है? इधर बुझाइए एखन के नहीं हेतै, इएह मौका छै, घर हेतै सुनसान, या तऽ दुनू श्यामो छै, जाइ छै घरमे जते पाइ कौड़ी हेतै, जते गहना जेवर हेतै, जते कुछ हेतै सब चोरा के लऽ कऽ चलि जेबै। आ हमरा मायके सपना छै, एगो शौक छै कि कानके बाली पेरी, माय लए कानके बालियो चोरा लेबै, किया तऽ ओकर बहुत पेरै छथिन। इएह मौका छै, जाइ दे, जाइ दे। लबेरिया। अरे चट्टा इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। जा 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 अरे चट्टा चोरी चोरी करता है चोरी करता है आप पुलिस का पूछा भैया चट्टा है कानून का उल्लंघन करा रहे चट्टा आपको इतने बजे रिपोर्ट है थाना में से पूरा गांव के बजे रिपोर्ट है चट्टा नहीं तो नहीं आप तो मार किलो मार इसको तो हम कब से तलाश कर रहे थे। आप क्या कराओ कराओ देख देख इधर आओ, कराओ यहाँ पे मारो इसको, इसको मारो हाँ तो पुलिस वाला छे आ ई के है ये है एकरा है एक नंबर एकरा है हम एकरा नहीं है, हम हैं सीआईडी ऑफिसर। क्या बुझे? तुम जैसे ही चोर को पकड़ने के लिए ऐसा भेष बनाए थे। तुम क्या समझते हो हाँ? क्या समझते हो सातिर? अरे तुमसे बड़ा सातिर हम लोग सब है। बाबा भिखारी का तुमसे। रोल पकड़ लेते हैं, बेवड़ा का रोल पकड़ लेते हैं, चोर का रोल पकड़ लेते हैं, पागल का भी पकड़ के हम रहते हैं, समझ गया? एकर मतलब- तुम जैसे चोरवा को पकड़ने के लिए। एकर मतलब आ सीबीआई अब कर छियै। हाँ सीधे अफसर हैं हम। चट्टा बदले में है चट्टा कहीं का रे। चोर बनो ज्यादा फरमाता है यार। नहीं इसको क्या नहीं। बुझे? सर हमरा छोड़ दिया सर। कैसे छोड़ देंगे चट्टा? चोरी कितना चोरा गया? छोड़ दिया सर। कैसे छोड़ देंगे? हमने सर हमने आप क्या बुझे? पुलिस की चोहा है सर। आप पहले ये देख लिए, झाड़ा बहाने करते हैं, झाड़ा लग गया। क्या समझता है रे? क्या समझता है हाँ? क्या समझता है? लोग को घरे घरे घुसेगा, चोरी करेगा, हाँ, डाका डालेगा घरे घरे घुस के रे, हाँ, घरे कैसे घरे है घुसेगा। इससे निकले चट्टा? जर्मन के थाने हुआ भी मुंह छोड़ने हुआ है। हाँ? और इसका गार्जियन कैसा है? सब चोरी करने के लिए भेजता है। हाँ सर। सर अरे ये बताओ तुम्हारा कितना गैंग है? कितना गैंग है? सर, कितने आदमी हो? कोई नहीं, सर। कितने आदमी हो? बोलो नाम बोलो। कितने एगो आदमी हो? हम छियै, और हमर कौन है? माय छै। अरे तुम्हारी माँ? हाँ, अरे चोटा, हमर नहीं पूरा है, खानदान चोर है इसका सर, पूरा खानदान चोर पूरा है। है चोर, क्या वजह भेज रहे हो? हाँ, हमर इसका माय बाप भी कहै चोर छै होगा। जाइला। से ई चीज चोरा के भगवान ला, ई चीज चोरा के ला, तब हम आबै ओ, छी। तुम्हारी माँ कहती है चोरी करके ला बेटा, हाँ, और तू चोरी करने जाता है। कितना है लोग बच्ची से धार रही है तुम्हारी। अमन के तोड़ के बसा देंगे, तो चोरी करते रह जाएगा। सर अरे कहाँ है तुम्हारी मारे? घर पर सर। कहाँ है घर तुम्हारा? सर चलू हम देखा दै सर छियै। सर उसको ले चले। हाँ सर ले चलिए। चलो ले चलो। चलो, कहाँ है तुम्हारी माँ? आज तुम्हारी माँ को भी खबर लेंगे हम, बढ़िया से खबर लेंगे। बड़ा बच्चे से चोरी करवाती है तुम्हारी माँ, बच्चे से चोरी करवाती है। चलो ले चोटा, चलो चलो चलो। कहाँ है तुम्हारी माँ? चल चल चल। गेदाय गेदाय, भोर के 4:30 बज रहल हँ, हमर बेटा अखन तक नहीं एलक हँ। ना जाने हमर दिल बहुत घबरा रहल हँ, हमरा बुझाय हमर बेटा कोनो मुसीबत में हँ। गेदाय गेदाय। अब क्या मन घबराया है? मन तो अब घबराएगा तुम्हारा। हाँ? बच्चों को चोरी करने के लिए भेजती है। बच्चे के भेज रहे चोरी करने के लिए, अपने का तो बहुत घबरा रहा है, है? कैसे है? इंस्पेक्टर साहब हमर बेटा के छोड़ दू। कैसे छोड़ देंगे? अपने मकते पे हीरोइन के तरह जैसे बनते हैं, लिपस्टिक अथी लगाते हैं, अब बेकार जब सिखाते हैं इंस्पेक्टर साहब। चोरी का धंधा। केहन बात बजै छी? है? केहन बात बजै छी? ई सब बात बजै छी त अहाँके लाज नहि लागैया? कैसे के लाज लगा? जुबान में लगाम तो बात करो। लाज कैसे हमारे सर को लगेगा? लाज तो तुमको लगना चाहिए कि तुम अपना बच्चे से चोरी करवाती है, हाँ, अपना शौक पूरा करती है, हाँ, तुमको बच्चे कमाने नहीं होता है क्या? तो बच्चे से कहते चोरी करने चला, हाँ, तुमको हाथ में घून डाल लिया क्या कि देह में घून डाल लिया है? बच्चे से चोरी करवाती है। हमरा से गलती भऽ गेलक जे हम अपन बेटा के गलत संस्कार देली, ताहि दुआरे हम माफी चाहै छी हमर बेटा के। फिर एक बार बोलते नहीं, नहीं, अब नहीं होगा। छोड़िएगा, हटके नहीं हमारा से। ई कोन चोरी धंधा पर शहर भर कर। ए, हम फटीचर नहीं है, हम सीआईडी ऑफिसर हैं, समझ गई ना? तुम क्या समझती है कि हम लोग सब जागरूक नहीं है? अरे हम सब जागरूक हैं। अरे हम लोग सब भिखारी का रोल बना लेते हैं, बियक्कर का रोल बना लेते हैं, पागल का रोल बना के रहते हैं रोड पर कि तुम जैसे चोर को पकड़ने के लिए घरे घरे बच्चों को बोलती है चोरी करने के लिए, डाका डालने के लिए। हाँ, दूसरे का संपत्ति लेकर तो अमीर बनना चाहती है, कमा के क्यों नहीं खाती है? हाँ, क्यों लगा दी कमा ए, के? एक पर हट के नहीं देखिए। हमरा हमर बेटा के छोड़ दिया। कैसे छोड़ मैं तो गोली मार देंगे। अब नहीं छोड़ेंगे इसको। एक पर बोलिएगा तो अब हम ऐसा काम करियो ने बेटा के। पढ़ाई लिखाई क्या करवाते हैं? आप पढ़ाई लिखाई करवाते। संस्कार दिया ये अच्छा संस्कार कि चोरी धंधा दिया गया हमर बेटा के आप छोड़ दिया। नाम क्या कर रहे हैं? फिर एक करते हैं। हाँ सर, इंस्पेक्टर साहब हम आपसे हमर बेटा के छोड़ दिया। आपसे एहन काम कहियो ने करबै। आज दिन से हमर बेटा ऐसा कोनो काम नहीं करत। कान पकड़े छी सर। बेटा रे, बेटा के हम गलत संस्कार देली, तै खातिर आई हमर बेटा मुसीबत में है। अरे भाई, बच्चा से करने वाला से संस्कार दे रहा है। अरे इसका उम्र था पढ़ने लिखने का, पढ़ाई लिखाई क्यों नहीं हो? जइए हम स्कूल में कॉपी चोरा लेलिए, अब माय के कहलिए माय के कॉपी चोरा के आनलिए, तो हमरा एको बेर नहीं दवार लगे, कहलकै नीक करे छै बौआ। अरे बाप रे। तहिया से हम चोरी के धंधा करे लगलिए। अरे तुमको मालूम नहीं है कि जिस दिन बच्चा खीरा चोरी करता है वही बच्चा एक दिन बड़ा होकर हीरा भी चोरी करता है, समझ गई ना? लेकिन हम अपन गलती महसूस करै छी। गोर लगे छी। हमर बेटा अहाँके पैर पकड़ै इतना मार मारेंगे। कान पकड़े छी। आइ तारीख के बाद हम चोरी के धंधा कहियो नहीं करब। इंस्पेक्टर साहब कहियो नहीं। ठीक है, कहले हमर आज बेटा। दिन सब देख आज दिन से कोनो चोरी धंधा ऐसा नहीं करते, तै दुआरे हमर बेटा के बेइज्जती होय। जेल से निकल नहीं सकते। हमरा माफ कर दिया ठीक है, इंस्पेक्टर सर। साहब। ठीक है, खड़े हो, खड़े ए, खड़े हो, बेटा रे, खड़े हो, एने आना रे। खड़े हो, लाइन में आओ, चलो सुनो मेरी बात। अब से और अभी से कसम खाओ कि हम बच्चे को चोरी करेंगे ना, नहीं भेजेंगे, पढ़ाएंगे लिखाएंगे, एक अच्छा आदमी बनाएंगे, समझ गई ना? हाँ। अरे जब ये पढ़ेगा लिखेगा तो तुम्हारा ही नाम न रोशन होगा, तुम्हारे घर का ही नाम न रोशन होगा, कि हमारा घर का नाम रोशन होगा, कि सर का घर का नाम रोशन होगा? हमर घर के नाम रोशन होतै। तुम्हारे होगा ना। हाँ। अरे अब चोरी करने भेजती हो तो किसका इज्जत खराब होता है? तुम्हारा ही ना, हाँ। तुम्हारा पूरा खानदान का इज्जत खराब होता है। अभी बेइज्जती हमरे भेले ना, दोसर के तो नहीं भेले। इसीलिए ताहि दुआरे चिता के हम जा रहे हैं, दोबारा ये गलती ना होना चाहिए। बच्चे को अच्छे संस्कार दो और पढ़ाओ लिखाओ, समझ गई ना? दोबारा आना ना पड़े हम लोगों को। नहीं आवे ठीक है सर, जाओ। ठीक है ना, हम जाते हैं। चलिए सर। देखें आप लोग सब कैसा कैसा गार्जियन होता है। हाँ, अरे बच्चे को अच्छा संस्कार दीजिए, पढ़ाइए लिखाइए, पढ़ाई लिखाई छोड़ के अब बच्चे को कहता है कि जाकर चोरी करके लाओ, डाका डाल के लाओ, उसके ठग के लाओ, उसको ठग के लाओ। ये अच्छा काम है? बिल्कुल अच्छा काम नहीं है। इसीलिए कह रहे हैं कि जो गलती ये गार्जियन किया है वो गलती आप लोग सब नहीं कीजिएगा। अरे आपके बच्चे हैं तो उसको पढ़ाइए लिखाइए, अच्छा संस्कार दीजिए, अच्छा ऐसा काबिल बनाइए कि आपका घर का, आपका समाज का, आपका नाम रोशन करे। अगर चोरी सिखाइएगा तो आपका कुल खानदान का सबका नाम डुबा के रख देगा, और एक दिन ऐसा डाकू बनेगा कि आपका भी गला काट के भाग जाएगा।